जे कविता अहाँसभ पढ़ब ओ शीर्षक छियै हाथ। हाथ शीर्षक कविताके जे छै लिखने छथिन अहाँके सुकान्त सोम। देख रहलियै ने? सुकान्त सोमके जे छै से जन्म 1950 ईस्वी जे छै गाम तरौनी जिला दरभङ्गा। तरौनीके अहाँसभ जे छै से दू तीन टा लेखक आओर कविके जे छै से परिचय जे छै से बुझलियै हँ। तरौनी आओर किनकर घर छियनि? बाजू, पढ़ेने छी नौमी दसमी। यात्री जीके घर जे छनि, वैद्यनाथ मिश्र यात्री, जिनका अहाँ नागार्जुन नामसँ सेहो जानै छियै, हुनकर घर सेहो तरौनिए छनि। आओर इण्टरमे जखन जेबै तऽ महामहो परमेश्वर झाके जे छै से पढ़बै सीमन्तिनी, हुनको घर जे छनि से तरौनिए छनि। आओर सुकान्त सोम जे छथिन, जिनकर परिचय आइ जे छै से हम बता रहलहुँ हँ, ओ वैद्यनाथ मिश्र यात्रीके जे छै से पुत्र छथिन, बेटा छथिन। एखन ई वर्तमानमे जे छै से पत्रकारिता हिन्दुस्तान, जे अहाँ ई पेपर पढ़ै छियै, ई पेपर पढ़ै छियै ने? हिन्दुस्ताने छियै ने? हिन्दुस्तान पेपरके जे छै ई प्रधान सम्पादक जे छै मुजफ्फरपुर, ई जोन जे छै से मुजफ्फरपुरमे छै। वएह जे छै हिन्दुस्तान पेपरके जे छै से सम्पादक सेहो जे छै से रहलखिन। आओर चूँकि ई यात्री जीके पुत्र छथिन तऽ निश्चित रूपसँ हिनका जे छनि से ओहुना लिखैके, मातृभाषाके प्रति हिनका जे छै से प्रेम बेसी रहबे करतनि। यात्री जीके स्मरणमे जे छै से पटनामे मैथिली भाषाके विकासके लेल एकटा चेतना समिति बनल छै। ओहि चेतना समितिमे सेहो ई जे छै से मेम्बर छथिन, सदस्य छथिन। तऽ हिनकर परिचय जे छै से अहाँसभ बुझि गेलियै। हिनकर जे छनि से कृति, ई तऽ लिखलखिन हँ आओरो बहुत किताब, लेकिन मुख्य रूपसँ एकटा कविता संग्रह छै जकर नाम छियै निज संवाददाता द्वारा। संवाददाता छथिन सेहो ओहिमे लगा देलखिन हँ। आओर निज संवाददाता जे छै से छथिन ई। एहिमे अहाँ पढ़बै हिन्दुस्तानमे तऽ निज संवाददाता कए कऽ जे छै से अलग कॉलम छै। तऽ निज संवाददाता द्वारा ओहि कविता संग्रहके नाम छियै, जाहिमे बहुत कविता जे छै से छै। आओर एकटा आओर जे छै से भोरक प्रतीक्षामे लिखलखिन, जाहिमे कम कविता छै। तऽ भोरक प्रतीक्षामे जे छै से सेहो हिनकर किताब छनि मैथिलीमे। अहाँ जे पढ़ब ई हाथ शीर्षक, ओ हाथ शीर्षक जे छै से एहि किताबसँ लेल गेलै हँ, कविता संग्रह निज संवाददाता द्वारा। एहि दुआरे ई परिचय भेनाइ जरूरी छै जे बोर्डमे एहि तरहक क्वेश्चन ऑब्जेक्टिवमे आबै छै जे हाथ शीर्षक कविता कोन जे छै से पोथीसँ लेल गेलै, कोन पुस्तकसँ सङ्कलित छै। तऽ निज संवाददाता द्वारा जहन अहाँके बुझल रहत तखन ने जे छै से सोम यानि हिनकर सुकान्त सोमके जे छै से रचना जे छनि कविता संग्रह, ओ कोन छियै? निज संवाददाता द्वारा। तेँ ई परिचयमे जे छै से काव्य सन्दर्भ अहाँ देखैत हेबै सभमे हम जे छै से दै छी। आब एहि जे कविता छै एहिमे किछु जे छै से अहाँके शब्दार्थ जे कठिन शब्द देल छै, जेना उर्वर, उर्वर यानि उपजाउ, आ नोन छड़ैन, नोन छड़ैन बुझै छियै ने? जाहिमे नीमकके अंश जे छै, कनि कनि नीमकके अंश जे छै से क्षार, जे अहाँसभ के कथीमे केमिस्ट्रीमे पढ़ै छियै ने, तऽ क्षारके अंश जे छै से जाहिमे बुझेतै ओकरा ओ नून छड़ैन कहल जाइ छै। सारिल, सारिल तऽ बुझिते छियै, लकड़ीके बीचमे जे ओ ललका अथी होइ छै, ओ कठोर होइ छै। जकरा चीरै फाड़ैमे जे छै से कठिन होइ छै, मजबूत लकड़ी, ओ जे छै से सारिल। पाखुर, पाखुर तऽ देखिए रहलियै हँ, बाँहि आओर कन्हाके बीचके जे छै अथी जोड़ जे छै ओकरा की कहल जाइ छै? पाखुर। ओकर बाद छै कुरहड़ि। कुरहड़ि सब तऽ जानै छियै, लोहाके बनल रहै छै, जकरासँ जे छै से मजदूर लकड़ीके जे छै से चीरफाड़ करै छै। लोक लकड़ीके चीरफाड़ काट खोँट करै छै, वएह लोहाके औजार। तऽ एहि तरहे एहिमे जे छै से शब्दार्थ देल गेल छै। आब ई हाथ जे लिखलखिन हेँ, अहाँ शीर्षक देख रहलियै हँ तऽ अहाँके मोनमे हैत, सर, ई हाथ तऽ जे छै से सब हमहूँ सब देखै छियै, ई हाथ की की लिखलखिन हँ? हमहूँ सब ओहिसँ जे छै से काज करै छी। ई कविता जे छै एकर उद्देश्य की छै? तऽ मुख्य रूपसँ सुकान्त सोमके हाथ लिखैके उद्देश्य छनि मेहनतकश मजदूर। बुद्धिजीवी आ श्रमजीवी दूटा पढ़लियै ने नवमीमे? तऽ श्रमजीवी जे छै, जे मेहनतकश मजदूर छै, जे मेहनतकश लोक छै, ओकर प्रमुख अङ्ग जे छै, शरीरके अङ्ग, ओ जे छै से कथीसँ काज करै छै? हाथसँ। आओर हाथे एहन छै जे अहाँके सभटा काज, यानि खेतीसँ लऽ कऽ आओर कलम तक, बुद्धिजीवी तक, श्रमजीवी आओर बुद्धिजीवी दुनूके जे छै से हाथेसँ जे छै से सञ्चालन होइ छै। आओर ओ हाथ ओहिमे लिखलखिन हेँ जे ओ हाथ जे छै से अहाँके अन्तमे एहिमे लिखै छथिन, इएह हाथ कुरहड़ि आ हाथक सम्बन्ध जानैत अछि, इएह हाथ काज करैत अछि। तऽ इएह हाथ जे छै, जे अङ्ग अहाँके प्रमुख शरीरके छियै, ओही हाथसँ जे छै से सम्पूर्ण क्रिया जे छै से सञ्चालन होइ छै।